बाय, गुड मॉर्निंग। उठ जाओ। बड बहाना चलै छै, एखने छै बहाना चलै छै। गुड बोल, गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग दुलबा गे। हंसबी दी। गुड भोर, प्रणाम अहाँ सब गोटा के। केहन छी अहाँ सब? आशा करै छी स्वस्थ हैब, नहि नीक हैब, स्वस्थ हैब, दंदना रहल हैब। 9 बजे भोर भेलै। माता राम कहि रहल छी तऽ 9 बजे भोर भेलै, 9 बजे। तऽ भाइ, तऽ भाइ संडे अछि तऽ 9 बजे भोर नहि करू। डेली तऽ 5 बजे भोर भऽ जाइए। आइ के संडे के 9 बजे भोर होइ छै। संडे के 9 बजे कि 10 बजे भोर हेतै तऽ कम छै। आइ आइ संडे, संडे मतलब होइ छै फंडे, मतलब फंडे तऽ नहिए होइ छै, लेकिन फिर भी आरामसँ सुकूनके दिन जरूर होइ छै। ई ऑफिस ऑफिस नहि जाय पड़त, मार्केट नहि जाय पड़त, तऽ कनि सुकून रहै छै। आब एतऽ देखियौ, भोरके चाय आबि गेल अछि आ दुर्गा बेटी आ मातो राम चाय पी रहल छथिन। दुर्गा बेटी के देखियौ केना लपक्का मारते, चाय के लेल लपक्का जे मारते ई। चश्मा बनाबऽ पड़तौ। ई काल्हि अपन करकरा गेलै, एहि पर एना कऽ कऽ कथी कऽ देलक, करकरा गेलै। इएह चश्मे छै मजबूत जे टूटे नहि छै। चश्मा के शीशे निकालि देने रहे। बाप रे। हाय गाइस, हाय गाइस कह दियो तऽ। गुड भोर, गुड भोर। तऽ बस चाय पी रहल छी। ओकर बाद देखै छी, किछु काज हैत तऽ काज काज करब, नहि काज हैत तऽ सुतब। एहिके अलावा संडे कोइ काज नहि। खो मंगला पड़ल रह, बस एतबे काज रहै छै। खोले बंगला पड़ल रह। तऽ सोचलहुँ कि जायब सुतऽ, कियाकि काज धंधा तऽ अछि नहि कोनो। जायब सुतऽ, लेकिन शिल्पीके मेहदी दिन जहिया जा रहल छलियै तहिया अनुजी सबके निमंत्रण दऽ कऽ आयल छलहुँ। भुला गेल छलए। रातिमे हुनका सबके फोन केने छलियनि तऽ रातिमे हँ न हँ न वाला बात छलै। भोरमे एखन फोन केलियै तऽ हँ कहलखिन कि आबि रहल छी। तऽ आब जा रहल छी मांस लाबऽके लेल। लाकि फेरो आइ मांस भातके हेतै पार्टी। तऽ जा रहल छी, बस मार्केट निकलब कनी कालमे। फ्रेश व्रेश भऽ कऽ ओकर बाद जे भी घरके सामान छै, मांस वगैरह लेनाइ या फिर जे भी, ओसभ लऽ कऽ आयब। तऽ मांस खरीदऽ हमरा आबै नहि यऽ, तऽ जाइ छी बाबूजीके उठाबै छियै ने, पप्पाके साथ जेबै, कैलाकि मांस तांस खरीदऽ तऽ आबै नहि यऽ। तऽ देखियौ, आबि रहल छी। ओसभ दुपहरियाके भोजन छै हुनकर सबके आइ एतै। तऽ मार्केट जायके लेल रेडी भऽ चुकल छी। मांस लाबऽके अछि, कियाकि अतिथि सब आबि रहल छथिन। ओनाहु भारतमे अतिथि देवो भवके कनि ज्यादा प्रचलित छै, अतिथि देवो भव, आओर ओकर प्रभाव मिथिलापर किछु ज्यादा पड़ल छै। मतलब मिथिलामे मतलब सचमे अतिथिके देवे बनाके चलै छै। तऽ ओना ओहि लेल एक ओहो रीजन अछि आ दोसर चीज भाइ अतिथि छथिन तऽ भाइ सत्कार आदर सत्कार तऽ केनाइ संस्कार छै। तऽ बस जा रहल छी मार्केट। आर एम्हर देखियौ, ई देख रहल छियै, ई आइ कते फुर्तीमे छै से देख लियौ। बहिन सब आबि रहल छै, माइके से आबि रहल छथिन, जीजा आबि रहल छथिन। कतेक फुर्ती छै से देखियौ आ खुशी देखियौ। बाप रो, ओहो, कनि एक हँसि दियौ। ए ककर बाप रे, आबि रहल छथिन माइके से तऽ खुशी देखियौ तऽ एकदम सनफ्लावर बनि गेल छथिन, खिलल खिलल। तऽ बस निकलि रहल छै मार्केट। देखियौ तऽ आइ काल्हि टीवी पर दोसर चीज चलला से ज्यादा हमर वीडियो ज्यादा चलै छै। नीक लागैया एते पैघ स्क्रीन पर देखला पर। अरे अपन तो फेमस हो गया भाई। तऽ पहुँच चुकल छै जुबेर मीट हाउस। एतऽ मटन नीक मिलै छै, एकदम सूखा मटन मिलै छै। मटन नीक राखै छथिन, क्वालिटी नीक रहै छै, एहि लेल एतऽ जाइ छी जनरली। पप्पाके साथमे छी। ओकर बाद निकलब मिठाई दुकानपर। ई अछि अहाँके न्यू दिल्ली स्वीट सेंटर, जेकि अहाँके आर के कॉलेजके पासमे अछि। एतऽ वेराइटी वेराइटीके मिठाई अहाँके मिल जायत, जे वेराइटीके लिए। बहुत टेस्टी टेस्टी मिठाई राखै छथिन आओर प्राइसो रीजनेबल रहै छै, कोइ बहुत ज्यादा नहि रहै छै, रीजनेबल प्राइस रहै छै। मार्केटके जे प्राइस छै ओहिसँ 1-2 रुपैआ कमे रहै छै। तब एतऽ अहाँके चाट वाट सब चीज मिल जायत। तऽ नीक दुकान छै। आ दोसर चीज शॉपकीपरके जे छै बिहेवियर नीक छै। सबसँ फर्स्ट चीज बिहेवियर नीक छै। देखै छियै रङ्ग बिरङ्गके मिठाई पूरा सजा कऽ रखने छथिन। तऽ भाइजीके दुकान पर एकटा मिठाई दिखल, रबड़ी रसमलाई कऽ कऽ। देखियौ पप्पा आओर हम दुनू आदमी ओ रबड़ी रसमलाइके लुत्फ उठा रहल छी। सोचने छलहुँ हम आओर पप्पा बस खायब, लेकिन पप्पा कहलखिन घरोके लेल पैक करवा ले। देखियौ घर पहुँचलहुँ हँ तऽ देख रहल छी दुर्बा बेटी हमर बेटी के देखला से वीडियो देखऽ मे सब बिजी छै। थकान दूर भए जाइ छै। देख रहल छियै जखन घर आउ कतबो थाकल हारल रहबै उम्हर वीडियो और हमर चलि रहल बेटी छै। मिल जायत, एक बेर आ बस एम्हर देख दुर्बा लिअ, बेटी एकदम ओकरा गौर कुछ से तऽ देख दिन रहल एकदम छथिन। नीक होइ छै तऽ दिन बहुत नीक बीत। देखियौ गृहमंत्री एकदम बिजी छथिन आ हुनका लेल लऽ कऽ आबि गेलहुँ हँ रबड़ी कुल के छै रबड़ी कुल्फी कुल्हड़वाला जे हमसब खेलहुँ तऽ किया केना छोड़ि देतहुँ। अच्छा ये तऽ मेरा और गृह मम्मी का है। मंत्रियों के लेल और मातो राम के लेल लऽ कऽ आबि खा गेल छी। लेते हैं, इसका लुत्फ उठाते पहले। हाँ एकदम लुत्फ उठाइए। देखिए पप्पा लेलखुन। अपने ले लिए। अपने खेलखुन हँ तऽ केना नहि लऽ कऽ एतै? अहाँ खा लेलियै? हाँ? दुर्बो बेटी खिया दे। आ दुर्बा अब हम की पहले बौआ के छोट छोट कपड़ा खेबै? धो लिअ कि पोछा लगा लिअ? दुर्बा नहि, पहिले पहले कपड़े धो ले। तऽ घर पर सबके कुल्हड़ कुल्फी देलाके बाद कि रिलायंस ग्रॉसरी एलहुँ हँ। रिलायंस ग्रॉसरीमे किछु किछु सामान लेलहुँ हँ आओर अखन चावल तावल कोल्ड ड्रिंक वगैरह लेनाइ बाकी अछि। इंडिया गेट के छोट चावल चाही कतऽ गेल। तऽ फाइनली सारा सामान वामान लऽ कऽ पहुँच गेल छी बिलिंग काउंटर पर। पप्पा एतऽ बिलिंग करवा रहल छथिन। तऽ मार्केटसँ आबि गेल छी घर। घर एलहुँ हँ मस्त, ओकर बाद नहा सुना कऽ फ्रेश भऽ गेल छी पूरा। देखै छी पूछे पूरा बेड तेड एकदम सरियाएल छै अतिथिके इन्तजारमे। तब इन्तजार अछि कि कखन तक एथिन ओसब। ओना टाइम कहने छलखिन कि 12 12:30 बजे तक आयब, लगभग 1 बजे तक एथिन। तब इन्तजार करै छी हुनके सबके। बाद बाकी ओवरऑल सब काज भऽ गेल अछि। हमहूँ नहा लेलहुँ हँ, मम्मी उम्हर खाना वाना चढ़ेने छथिन। क्षमा बौआके नहा लेल गेलैए, बौओके नहा देतै, सुन्दर सुन्दर बना देतै। ओकर इन्तजार कऽ रहल छी, देखियौ कखन तक एथिन। तऽ देखियौ आबि गेलखिन आइके स्पेशल गेस्ट सब। ऐ ललका कक्का कक्का नाम की की छो? एका नाम छिद्दी छे, छिद्दी छिद्दी दीदी। इसका नाम पलती कले, इसका नाम आयुषी। कथी लिखने आ छै? ई हमर दुर्बा छै, दुर्बा। ई सब स्पेशल गेस्ट छथिन आइके लेल। ई सब अतिथि छथिन, स्पेशल अतिथि। और दिखाबै छी अहाँ सबके अतिथि के सरदार के। तऽ देखियौ जे सामने आबि रहल छथिन ओ अतिथि के सरदार छथिन। तऽ हमसब खाना खा कऽ उठि गेल छी और इम्हर देखियौ बच्चा सबके मटन पार्टी भऽ रहल छै। ई छथिन अन्नू दीदी, आइके स्पेशल गेस्ट, स्पेशल अतिथि। बच्चा सबके भोजन करेलाके बाद देखियौ इम्हर सब माँ सब बैस गेल छथिन। हमर गृहमंत्री अन्नू दी, हमर माताराम सब आदमी बैस कऽ मस्त मटनके लुत्फ उठा रहल छथिन। पहले बच्चा सबके खिया देलखिन, बड़ सबके खिया देलखिन। आ अन्नू दी के ठहाका देखियौ, बाप रे, मतलब हमरा लागैए कहियो बहुत किछु के हँसा गेलै तऽ घर तर नहि उड़ि जाय। तऽ दुपहरिया मे भोजन केला के बाद कनी काल मस्त रेस्ट केलहुँ हँ। अंग्रेजिए झाड़ै छथिन। देखै छियै कहि रहल छै अंग्रेजिए झाड़ै छथिन। ए दुर्गा बेटी इधर आ। दुपहरिया में मस्त भोजन वगैरह केलाके बाद कनी काल रेस्ट केलहुँ हँ। दुर्गा बेटी गर्मी के कारण नहीं रहि रहल छथिन, आइ गर्मी बहुत ज्यादा छै। घरमे कूलर, पंखा, सीलिंग फैन, स्टैंड फैन और एग्जॉस्ट चारू चलेने छलै, फिर भी गर्मी अनहद लेवल पर छै, मतलब पसीने से लथपथ छलै। तऽ दुपहरिया के भोजन वगैरह केलहुँ, ओकर बाद सब आदमी रेस्ट केलहुँ, कनी काल बातचीत केलहुँ हँ। भोजन में की केलहुँ? बहुत मन लागल, सब आदमी आयल छथिन एकदम अतिथि सबसे मिलकर, खास करी बच्चा अतिथि सबसे मिलकर सब आदमी देखै छियै एकदम खुश छथिन। आयुषी के अयला से कतेक हेल्प भेलै क्षमा के से देखियौ। गृह मंत्री आइ तैर गेलखिन, पूरा कपड़ा तपड़ा आयुषी मोड़ि रहल छै, ओकरोमे हेल्प कऽ देलकै। तखन कनी काल पहिले जतेक भी अतिथि आयल छलखिन सब निकलि गेलखिन। अहाँके अतिथिमे आयल छलखिन क्षमा के मतलब गृह मंत्री के पैघ बहिन छलखिन, जीजाजी छलखिन, हुनका बाल बच्चा। तऽ कनी काल पहिले ओसब निकललखिन हँ। ओकर बाद एकटा देखियौ गृह मंत्री फ्राई चावल करऽके लेल चढ़ा कऽ निकलि गेलखिन हँ स्टार्ट करऽके लेल। तऽ हम एकरा अपन टच दऽ दै छी। तऽ फ्राई चावल बेसिकली खायमे बहुत नीक लागैत रहै छै, बहुत टेस्टी होइ छै। अगर चावल बचि गेलै तऽ मस्त फ्राई चावल कऽ खा सकै छी। और चावल के साथ साथ कनि मटन बचल छै भोरवला, तऽ बस फ्राई चावल और मटन एक नंबर। बस आइके लेल एते पर एंड करै छी। हाँ, गुड नाइट। हँसैत रहू, दनदनाइत रहू, नीक नीक सपना देखू। महादेव अहाँ सब पर कृपा बनने रहथिन। हर हर Mahadev. Good right not night, आइ से गुड राइट है। जखन गुड भोर होइ छै तऽ राइट भऽ गेलै गुड राइट। तऽ गुड राइट अहाँ सब गोटाके।